काम गई काज भैया कऽ लिअ। रुक हमरा की भऽ गेल अहाँके यौ? ई महारा के छियौ? कथी के छी? के छियौ? हँ तऽ की छियै? घरवला छियौ ने? घरवला छियौ। सएह छियौ ने गे, सएह हैं? छियौ तऽ की? सएह के रिश्ता छै ने। तऽ काम काज नहि करी सब ओकर हिस्सा छै तऽ काम नहि करी अहाँ ई कनि की बर्तन छै हँ तऽ हैं? अहाँ कऽ लेब बर्तन अरे बासन। बाप रो बाप, अहाँ कऽ लेब। मगसुतरा छियै तऽ हम। की छियै? मग मेहरा तऽ की छियै। छियै? जेना नहि बाहर कमेबै आ नहि काम करबै तऽ घरके काम करू। ओ हँ हम नहि काम करबै तऽ तू बाहर करबिही? बैग लऽ लेल है आ एना एना कऽ के डाँड़ लचका के जेबै? तऽ जायब नहि, काम नहि करब, कमायब नहि, कतऽसँ खायब? मुँह फोड़ि देबो हम। हम बुझले? तऽ जेबे टा करब। आ के ठीक छै सिखाइ? ने? सीख के दै छौ तोरा? सीख के देत हमरा? केओ नहि, अपने। अपने? हँ। एते बुद्धिमान भऽ गेल ने? नहि तऽ हम कते दिन तक दुख ओते मारी हम टेहुनी। कते दिन तक दुख हम काटैत रही घरमे? कते दिन हँ? तक? तू जाइ छी ने कमाय ले रोमन सा, तू कमाय के आनही ने। गल अगर तू हमरा आनि देथिन कमाय के तखन हम किया जैतियै बाहर? जे हमरा दिक्कत और होइए ताहि दुआरे जे ने। तोहर काज छौ से कर। बर्तन सब पड़ल छौ, तोहर नाना धोते गे? तू धोबही। हम धो? हँ। ओहो हम ओहो बर्तन की, हम धोबै? तऽ काम करै लए जेबे इएह करब, बैग से ठीक छै ने? मारबो हम, बुझले? बैग सामान सब फुटि जेतौ एहिमे का, बुझले देखियौ ने? बैग हमरा दऽ दिअ, ठीक छै ने? हम अखन सही से कहि रहल छी। हमरा बहसि लेट गेला भऽ रहल मौगिया, हँ। बहसि गेल हैं? लेट भऽ रहल हँ हमरा काम पर, हम जायब, ठीक लेट छै? भऽ रहल यऽ ने, अहाँके टंगरी तोड़ि देब, बुझलहुँ? अहाँके जे कहि रहल छी से बात मानू। तऽ अहाँ कहिया कमेबै? कहिया कम करबै? कमेबै हम। कहिया? हैं? तू के छी? हाँ? गार्जियन छी हमर? तऽ गार्जियन हैं? छै तऽ खेबै कतऽसँ? हे बा। खेबै कतऽसँ? भुखले रहै छै? हैं? भुखले रहल सबके एगो पेटे टा छै? शौक सिंगार नहि यऽ? छै। शौक शौक सिंगार नहि सिंगार यऽ? छै। हाँ? शौक सिंगार केकरा देखेबही गे? हैं? ककरा देखेबै? तोर हमरा नीक अपना लागै लेल छै। करब। तू हमरा हम नीक अपना लागै लेल छै। करब। तू कारियो तोरा रहबे ने नीक तऽ लागै तैयो हम हमरा लेल अपना तू लेल हीरा करब। छै। अपना लेल शौक सिंगार करब, ठीक छै ने? अच्छा, तू दोसर के देखाबऽ चाहै छी? दोसर के हम किया, दोसर के बज्जर नहि गिरा देबै, दोसर के किया देखेबै? जखन ठट्ठा बुझै नहि छी गिरा देबै। जे बज्जर देख, हँ, हम तऽ तोरा हम जेबे कूटि करब, देबो, ठीक छै? कूटि देबो हम। बर्तन तर्तन अपन धोइ लिअ, ठीक छै? हमरा ये लेट देखै भऽ छै। रहल यऽ। इम्हर से चल चल ने, मारि मारि खेलही। जे कतै जे हमरा के हरर खटखट हरर खटखट शुरू हम कऽ कहै दे। छियै हाथ नहि उठाबक चाही, अपना कनिया पर हाथ नहि उठाबक चाही, हाथ कँपै छै। तुम की बात बुझले? हम कहने रहियौ ने जे हम नौकरी पर जेबै काल्हिसँ। हँ, आ ताहिके बाद हमरा तू आइ फेर अथी बहाना बना रहल छौ। बहाना हम बनबै छियै कि बहाना तू बनबै छी? हम की बहाना बनबै छियै? रातिके तऽ अपने नशामे धुत रहै छै तऽ किछु कहबो हम्म। करबनि तऽ नहि। तू सब टेंशन एते दऽ दै छी ने जे उएह सहारा रहै छै, बुझले? हम टेंशन आइ दऽ दै काल्हि तू छियौ? हमर पत्नी नहि, कमाइ हमर नहि दारुए खटै पत्नी नहि तोरा है। टेंशन? देखै हँ? छौ? तऽ ताहि दुआरे तोरा जे नहि दारू पत्नी छौ तऽ नहि हमहूँ अपन काम करब। कते दिन तक हम रहब? चल आ इम्हर। कते दिन चल तक इम्हर। काटब? चल इम्हर, चल इम्हर, अतऽ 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 बैस बैस, 2 मिनट बात हमरा से कर। 2 मिनट की बैस। की बात करबै? की बात करबै? एकटा बात, तोहर सैं छियौ, हमर बात नहि मानबिही? अखन गाँव समाजमे हमर नाम जे हँसतै जे विक्रमके कनिया दिव्या बैग टाँगि कऽ नौकरी करै छै आ मकचुतरा बर्तन धोबै छै, तोहर साड़ी धोबो, मतलब इएह जिन्दगीमे हमरा कमाइ भेलै? खटाइ जे अहाँ नहि छियै तखने टोलके लोक कहैया, सर समाज कहैया जे विक्रम जी किया ने अहाँ काम करै गै छियै? एकटा बात बता। हँ? हम पढ़ि लिख कऽ हम की केलियै हैं? पढ़ि लिख कऽ की केलियै अहाँ तऽ अहाँ बुझियौ। तें नहि कहै छौ, हम पढ़ि लिख कऽ पढ़ने छियै, उठा डिग्री छै हमरा पासमे, बुझलही? डिग्री लऽ कऽ की भऽ जायत? डिग्री चाटि कऽ की हैत? डिग्री देखै जतऽ हम जाइ छियै इंटरव्यू देबऽ ततऽ हमरा लेबर वाला काज दै छै, हम लेबर लगै छौ गे? तऽ एना तक नहि करू अहाँ काम काज। हम कहलहुँ काम करू, अहाँ नहि करू। अहाँ घरक काम करू, हमहूँ जाइ छी बाहर काम करब। एकटा बात, के लगेलकै अहाँके नौकरी? बता दिअ, हम नहि किछु कहब। के नौकरी किया केओ लगायत? हम अपने कहलियै ककरो, केओ के लगा केकरा देलक। कहलियै? बता ने। कहलियै ककरो? केकरा कहलियै? एठुन की बला कहि देलियै, जेबे करब हम काम पर, ठीक छै ने? जेबे करब जे। ज्यादा हाथ बस आबै छै, हाथ उठाबै छै, इएह हमरा से बात के करै के लगल कता बैसै नौकरी? कऽ। के लगल? नहि केओ, अपने अपने गेलो ताकि ले। मुंह फोड़ देबो हम। हम जेबे ना बुझलियै? करबै, ठीक छै ने? देखै छी ककरा बाप मे दम छै जे हमरा रोकि लेतै से। बाप पर देखै तू, बाप पर हम तऽ देखी। जायब नहि, नौकरी नहि करब हम, हम नहि करब। भाषण दुख करियौ होइए, मुखिया, तकलीफ जे भाषण खाय पियके करियौ। सब चीज हमरा नहि शौक मौज यऽ रो। घरवला के देखियौ ने बात हमरा नहि सबसँ लोक मानै। कतेक सर श्रृंगार कतेक पटार करै छै आ हमरा हर चीजके लेल हम तरसैत रहै छी। तरसै छै, तरसै छै। आनि देबो मार्केट से हमरा नहि लिपस्टिक, चाही थोपैत लिपस्टिक। तोरा थोपि लिहे। लिपस्टिक मे बजर गिरा देबो, बुझले? ठीक छै ने? हँ, नहि चाही। एगो हँ। लिपस्टिक के अथिये से नहि भऽ जाइ छै। हर चीज गहना जेवर हर चीज लोक के चाही। मौगी सबके आइ काल्हि जे छै एकटा सरकार सब जे छै ने छूट दऽ हँ देने तऽ छै देतै मौगी ने के। तोहर सबके छूट देतौ, तू सब बेरा फोन करी से सब से लेल छूट देतौ आ मौगी लेल किछो नहि? गे, हमरा सबके हँ? बड़ जोर चिन्ता पड़ै छै। समाजमे जाइ छियै, के की बजै छै, हँ, बड़ के सोचऽ की पड़ै बाजै छै, छै बुझले? समाजमे? कहाँ हँ? केओ समाजके एतेक लाज होइ छौ तऽ एतेक लोक थूक फेकै छौ, किया नहि काम काज करै छी? किया घरमे बैसल रहै छी, ओम्हर ओम्हर बौआइत रहै छी? एतेक लाज रहितौ ने तऽ कमैतही तू। हरो तू जे कमा कऽ आनि कऽ देतौ तऽ हम किया जैतौ बाहर? हमरा कोनो शौक यऽ? कुटि देबो हम, कुटि देबो। कुटि की कुटि देबो? देबो हम। बस सब तऽ सएह हेतौ रौ। तोरा टुनकी कुटि कऽ वाला। मसालामे हम ठीक जे छै छै ने? इस्तेमाल कऽ देबो आ एक दिन खानामे। एहन करबो जे हमहूँ उल्टा देबो, ठीक छै ने? बड़ बर्दाश्त करै कुटि देबही छियौ। हमरा, हैं? हँ। पैर अखन की घर से बात बाहर नहि हम निकलतै जेबे तू हमरा करबै। कहै छै कुटि देबो। हँ हैं? हँ, तऽ कुटबो नहि तऽ छोड़ि देबो। कुटि कुटता। तू देखी ने कने मारि के टुनकी बानी तऽ तकर बाद हम तू बदलै बजै छियौ छै हमरा जेबे करब हम काम करै लए केना जाइ छै एकेटा कथा हम कहि दै छियौ यदि गेला दोबारा हमरा घर नहि एबै हँ तऽ ठीक छै हम नहि जाइ छियै ठीक छै हमहूँ बैसै छियै हमरा की लेकिन हमरा से एक बेर खेनाइ पिनाइ किछु नहि बनेतै घर के बनेतै खाना? के बनेतै? तू बनैहे हम बनेबै? हँ तू बनेबै अच्छा हम बनेबै टांग लेबो चीर देबो कते सीधे कते चीर- बुझले देखी ना, हम देखी ना चीर। खाना बनेबो गे तू महारानी जकाँ रहबी नहि तू महाराजा जकाँ घुमैत रहबी ने से ई बड़ मौगिया सबके जे छै ने मौगी सबके नहि किछु फुराइत रहै छै तऽ जतेक घर वाला के बर्दाश्त खाली करै छै, डंटा ततेक केने अथी रहत करै छै। डंटा केने रहत नहि हैं? एहन एहन घरवला की करबै डंटा नहि करबै तऽ की करबै हाँ कर ने डंटा चल कर ने हैं जेनाहिते दोसर जे छै स्या स्या बहुमे झगड़ा होइ छै तेनाहिते तूहूँ कर और तू दोसरके परतर करबो नहि कर ठीक छै ने दोसरके परतर तू नहि कर नहि छौ दोसरके परतर वाला तोहर एहन ने ककरो घरवला नहि छै ब्यौरा अथी बुझलहुँ केहन बढ़िया काल्हि तोहर हमर जोड़ी रहै हैं एह। नामो चलै छलियै हैं एहन एहन नट्टिन भऽ गेलही तू हँ एहन जोड़ीके जाय दही नट्टिन भऽ गेलही तू बिगाड़ लीही तखन तू हम हँ बिगाड़लहुँ। हँ कहै छै नाकसँ ऊपर जखन पानि चलि जाइ छै ने तऽ इंसानके करऽ पड़ै छै नाक से ऊपर ठीक नहीं छै नाक से ने? नीचा निकाल से- दही से तू बुझलही कऽ देलहुँ हाँ हाँ नहि ज्यादा जे हेतौ, बजला ने नहि तऽ मुंह हेतौ। फोड़ देबो आ हम देखी ने नौकरी मुँह वाला फोड़ि बात कऽ, केला मुँह फोड़ि कऽ देखी ने जेबे करबै नौकरी करबै देखैत रही ने टांग में चीर देबो जेबे करबै, बुझले ठीक छै ने, जेबे टांग चीर करबै। देबो ज्यादा पढ़ल लिखल विक्रमे भैया है पूछिए की बने तऽ देख बड़ मारि मारबो तोरा हम जा। टांग लग जे कथी के ड्रामा तू करे छ भैया अरे तोरे से काम छै अरे दिमागे नहि हमरा काम करे हो मतलब बेटा के एडमिशन करवे ला चाहे छी हाँ, है ना हाँ। कोन स्कूल में करबी वएह दुआरे एलियै हम तोरा लग। अरे तऽ सबसँ बढ़िआँ रहतौ दरभंगा में दरभंगा हम नाम बता देबो बुझलियै नंबर दऽ देबो बुझलियै अच्छा। ओतऽ करबाबो हैयौ नहि चुपचाप रहू अहाँ सब ठीक छै ने जा। बेटाके एडमिशन करबै छी तऽ इएह पप्पा से पूछै लए एलहुँ हँ ये हमरा गांव में सबसे ज्यादा शिक्षित है, पढ़ले बुझलियै शिक्षिते से नहि होइ आब छै लाओ। देखियौ तऽ कते नाम लटकल छै हँ छै। देखै छियै नहि सबके काम करै हाँ, छै नहि देखा काज भैया करै सबके छै घर वाले एनाहिते है। कोई वैल्यू नहीं देता की कतेक वैल्यू देबै यौ कतेक वैल्यू देबै अहाँ जतऽ एलियै अथी करै लेल अहाँके बेटाके एडमिशन करबैके यऽ हाँ। अहाँ कुछ बड़का महान लोक छथिन पूछै लेल एलियै हँ हँ देखै छियै नहि काम करै छै नहि काज करै छै एकरा ने हँ? एकरा ने ये, एकरा ने हम चिन्है भूत छियै। सवार छै भूत सवार अहाँ हाँ। चिन्ह ई की नौकरी करबै? कर। हँ? ई नौकरी एक बात करतै कहू, केकर कनिया नौकरी करै शिक्षित छै आदमी जाइ ने छै नौकरी नौकरी करता? करै हाँ। लेल बाप रे, ई तो खुशी के बात है अरे हाँ? अरे ला देख। तू राय देबै लए कि राय लेबै लए बता तऽ अब तू पढ़ लिख के नौकरी नहीं भेटल हाँ। काम काज अरे नहि नौकरी करछऽ। भेटै छै नहि। हमरा बुझले हाँ। आब हम नहि करतै ओ। पढ़ल लिखल छियै हाँ। हैं आब हमरा लेबर के दऽ दै छै हम लेबर के काज करबै इएह दुआरे लोकके ज्यादा नहि पढ़ैके चाही बुझला कि नहि लेबर के काज करिए पढ़ि लिख के इएह दुआरे लोक भुसकोल होया काम काज नहि जैसे भेटै लोक ए, पेट एते भरल साल- लोक ओ काम करतै और बाबू तोहर नाम लेत रह कि देखी कते पढ़ल है कहलिए ठीक है काम काम आ ताम घर नौकरी में नहि देखै भेटै छथिन लेकिन तऽ की तोरा हाल सहिए में दिमाग नहि है भौजी जे काम करे लागल चाहे है कोनो काम नौकरी तोकरी गर्व के बात बुझला आ देखै छियै ताहि लेल हमरा नौकरी पर नहि जाय नहि भौजी, ई बढ़िआँ बात। समाज अच्छा। हमरा खा जेतौ तें समाज दुआरे खा कहै जेतौ हमरा। कथी खा जेतौ? हैं? रे हमरा यदि आइ एते पढ़ लिख कऽ हम लेबर पंक्ति वाला काज करबै हाँ। समाज हंसतै कि कहू नहि समाज वला तो नहि धिया पुता सिखियौ। पढ़तै ए, तो समाज धिया पुता वला समाज पढ़तै हंसतै नहि। समाज हमरा खाइ लए दऽ दे सही बात समाज हमरा खाइ लए दे उएह मांग हवे तऽ ककरो से 500 रुपया दऽ उएह देतौ साला कोइ नहि देतौ आ देख तऽ अहाँके दुइये दिन मे एहन चल। अथी करत हाँ। जे एकटा किछु बात कहै बताबै छी तू नहियो पढ़ल लिखल छह लेकिन कनि हिसाब वाला बात केला ई मौगिया हमर काम हाँ देखिए हमरो शौक ये हमर कनिया काम कर लेकिन हमर समाज की कहतै की कहतै समाज फेर हमरा अही में समाजके यदि कोनो लाज देख लिहाज हमरा नहि यऽ अही में यदि हमरा कोनो नीक जगह नौकरी लागि जेतै तखन एकर लगबतियै तखन अलग बात छै लेकिन तऽ एतऽ हम देखा। बैसल रहबै आ हमर कनिया जेतै नौकरी करऽ अरे भाई, तऽ भाई अहाँ तू- जाउ, देखो अहाँ भौजी जाउ। सुनू सुनू तू कमाबा चाहे भौजी कमे तऽ बात एके है भौजी कमाइत कमाइत भऽ सके कहीं तोरा जब आगे लग कोई ठीक है कहियो तऽ लगबे करता है निकाल पढ़ल लिखल चाहते नहि डिग्री है बुझाय कनि अहीं एहि सब सबके कहियौ बात नहि मानै माथमे छी। गुस्सा छै भरल हँ ए। हम पढ़ि लिख कऽ हमरा भूसा घुसल छै आ हँ। तू मूर्ख भऽ कऽ जे छै किया ने मूर्ख रहब स्कूल देखने छी भौजी, किया नहि देखने रहब? हम अहाँके सपोर्ट में छी ई अच्छा बात कर आ तोरा कहिया की लहो पढ़ पढ़ लिख के कतऽ सही कल कर नेंगरी एकरा निकल कहाँ तनेहन तनेहन कर हाँ। तो अपना बच्चा के जे कहल है नीक स्कूल में हाँ। बच्चा के पढ़ो लिखो ने बुझला ए। पढ़ लिख के जे छै ने ठेले गाड़ी चलेतो हमरे देख किया बुझले? नहि पढ़ते लिखलो कहि देबै, भविष्य के उचित लेल बात। समय सहिए नहि में है दिमाग सठिया गेल है हो ई जरूरिए नहीं कि पढ़ लिख के लोग नौकरिए करे जला पढ़ लिख के अच्छा बुद्धि होए व्यवहार होए है रहन सहन बन है कहीं बाहर बंगाल गया तो बुद्धि देखै रह छियै आइ हम नौकरी पर आबै अरे के बात कऽ के मूर्ख आयल आदमी तू हँ? हमरा आ से ई हमरा नहि सिखेबही मूर्ख आदमी तू हमरा सिखेबा हैं? नहि तू दुनू मूर्ख सब जे छै ने हमर दिमाग के जे छै ने कंफ्यूज कऽ देलक देखा पढ़ल लिखल के इज्जत कर छ कते पढ़ल लिखल के मूर्खो आदमी न काट दे है कथी काटे है देख। गार काट दे है देख हम एकेटा बात कहि रहल छी तू नहि काम करबा तऽ नहि काम करबा बस आ रहलो हमर नौकरी के हँ बात ठीक छै हमरा सब किछु पूरा कऽ के देत हम नहि हाँ काम करब इहो ठीक है देत सब चीज पूरा कऽ के और देखा कोई काम काज जे करे है ना तो दिकदारिये से करे है बुझल दिक्कत होइत तऽ हम तैं करे अपन रिज्यूम आगाँ भेजने छी बायोडाटा। हाँ। ठीक छै। सब तऽ देखै छौ। बायोडाटा लटकले रहि जाइ छौ। कोनो काममे पहिले ऊँ कऽ दै छै। कनि एकरो बात सुनियौ, हम मानै छियै। 15 दिन के समय दे, यदि जवाब हमरा दऽ देलक, ठीक छै, तऽ हम नौकरी करब। 15 दिन तक नहि पेटमे आ मानि उंगली लऽ नहि रखबा। नहि जवाब देलक तखन? तखन तू कर लिहे, तखन तू कर लिहे। हाँ तऽ ठीक है, मानि लऽ देखिए, 15 हमरा दिन तऽ घर चलाबऽ के फ्यूचर हमरा के झंडा देखलकै? नहि करऽ। आ 15 दिन बाद करबे करतै आ अभिये से करतै तऽ की होतै? हम आइ बुझै सब छियै हौ, बात कऽ के आयल आइ छियै, काल्हि बुझलहुँ? नौकरी भगवान भेट जेता लेकिन नौकरी नहि भेटत, बुझला कि नहि? रे, सब भेट जाइ छै, बुझलियै? तू सब नहि बात बुझी, समाज हमरा चलऽ की रहऽ की, बुझल? तऽ हम समाज से बाहर छियै? तोरा समाज के लऽ बात नहि तोरा बुझै लऽ छियै? कथी, तोरा तोरा लऽ कऽ चलतै समाज, हैं? सबके लऽ के चले है समाज आ सबके देखे है, आ समाज कहियो ने ककरो बारेमे सोचलकै कि ई तरक्की कराय, ई पढ़ै लिखाइ, नौकरी कराय। हम अहाँके बात, अहाँ हमर कनियाँ छी, अहाँके बात हम समझै छी, अहूँ हमर बात समझू। हम 15 दिनके समय दिअ हमरा। आ 15 दिन तक की खेबै? ओकर टेंशन बहुत हमर छै किछु ने। घरमे छै। भौजी, कनि भैयोके बात राखि लियौ, जब एते कहबे करे है ना। आ फेर 15 दिन के बाद हमरा नहि मिलतै ने, हाँ। तऽ आबि कऽ आनि कऽ देतै नौकरी, ठीक छै जे ने? हम ओकर जोगाड़ आब ई जिम्मेवारी ले है, हम खिया पिया तऽ टेंशन कथी के है? नहि ने। बस कालू लग हम वचन दै छियौ हम जे हमरो बात आ मानि। देखब तखन फेर अहाँके बजायब ओहिठाम। फेर तांडव निकल। ठीक छै ने? ओहिठाम ठीके फेर है। बजायब। हम आयब। नीक लगै छै। डरामा तालुके टाइम हाँ, आ फेर झगड़ा करे हो। आब तक झगड़ा उगड़ा नहि करब, जा, हम जाइ छियै। जे हम से हरदम।